एगो मतलब कोनो महिला मरीज छलथि, हुनकर कोनो गायनिक प्रोसीजर भऽ रहल छलनि, हुनकर वीडियो दूगो देखेलथि आ ओहिके बाद फोन बन्द कऽ कऽ राखि देलखिन। कहलखिन एहि तरीकासँ अहूँके वीडियो अइ, ई सारा वीडियो एकर सबके वीडियोके सङ्गे अहूँके वीडियो वायरल तऽ हेबे करत आ दोसर हम छोड़ब नहि कतहुके। अहाँ ई वीडियो वायरल भेलाके बाद अहाँ सोचि सकै छी अहाँ कतहुके नहि रहब, समाजमे अहाँके की हैत, अहाँके कतहु विवाह नहि हैत। बहुत तरहके बात कहलाके बाद ताहिके बाद कहै छथि कि एतबी नहि, हम छोड़ब तऽ नहि अहाँके, अहाँके पूरा परिवारके, ओ लड़काके हम जानसँ मारि देब। सोर्स सबसँ इहो पता चलि रहल अइ जे हुनकर तीन भैआरीके जे कनिआँ छथिन से कोनो ने कोनो तरहसँ जे छै से मतलब केओ जरिकऽ मरल छथिन, केओ जहर खा कऽ मरल छथिन। आब एहिमे कतेक सच्चाइ छै से तऽ अहाँसब पता करेबै या पुलिस डिपार्टमेन्ट जे छै इन्वेस्टिगेट करथिन। शुरूसँ लऽ कऽ एखन तक एतबी अइ जे ई जेहो केलथि बहुत गलत छै, बहुत घटिया काज छै आओर ई कतहुसँ भी सही नहि छै कोनो भी। मतलब ओहि जगहपर हुनकर बहिन, बेटी या केओ भी, कतेक एहन मरीज रहै छलखिन जिनकर सबके कपड़ा जे छै से ओतऽ चेंज करायल जाइ छलै, गाइनीवला, डिलीवरीवला पेशेन्ट सबके ओतऽ सारा प्रोसीजर होइ छलै। आओर एखन हमर एतबी अइ जे एहन तरहके डॉक्टरके, ओकर एहन भाइ सबके आओर एहन अस्पतालके, एहन मतलब एहि सबपर एतेक कड़ी कार्रवाइ होइ जे आगाँ दिन ईसब कहिओ सपनोमे नहि सोचै एहन तरहके कोनो अमानवीय घटना या किछु भी एहन करैके, या कोनो एहन आदमी जे एहि तरीकाके एखनहु कऽ रहल हेता कतहु भी या आगाँ दिन करैके सोचिओ रहल हेता, तऽ हुनको सबके एहि चीजके बहुत पैघ एग्जाम्पल भेटै। आइ अगर ओसब छुटि जाइ छथि, आइ हुनका सबपर कार्रवाइ नहि होइ छै कोनो तरीकासँ, पाइवला आदमी छथि, किछु भऽ सकै छनि कोनो तरीकासँ, अगर ओ बचि जाइ छथि ने तऽ ई की हेतै आइन्दा, मतलब आइ दिन अहाँ सबके कतहु ने कतहु फेर एहन तरहके घटना जे छै से सुनै लए भेटत। तहन फेर शायद कोनो लड़कीके अन्दर एते हिम्मत नहि हेतै जे हमरा जकाँ आगाँ आबि कऽ एहि चीजके लऽ कऽ आवाज उठा सकै। डॉक्टरके भगवानके रूप मानल जाइत छनि आओर सबसँ बड़का बात छै कि स्कूल, हॉस्पिटल ई सब एकटा एहन पवित्र जगह छै जाहिठाम लोक आँखि मुनि कऽ भरोसा करैत छथि आओर लोकके लागै छनि जे एतऽ आबि कऽ हमर जान बचत, बल्कि जान आफतमे नहि पड़ैत छै। लेकिन मधुबनीके एकटा हॉस्पिटल, जेम्स फोर्ड हॉस्पिटल, जकर एखन अहाँ सब वीडियो देख रहल हेबै, आओर ओहिठाम एहन एकटा कुकृत होइत अछि जकरा शायद शब्दमे बयान नहि कयल जा सकैत छै, कियाकि एकरा बाद हॉस्पिटल, स्कूल एहि सब परसँ लोकके विश्वास उठि जेतनि जे आखिर अगर एहि सब जगहपर हमसब सेफ नहि छी तऽ कतऽ सेफ छथि। कोनो लड़की या कोनो तरहक एहन जे मामला निकलि कऽ एलैए जे कैमरा चेंजिंग रूममे लगा कऽ रखने रहथि, तऽ ई सबसँ बड़का बात छै जे एहिके बाद इंसान कतऽ अपन सेफ्टी खोजतै। अगर कतहु केओ जॉब करऽ जा रहल छथि कोनो महिला आओर ओतऽ ओ सब सेफ नहि छथि, अपना जगहपर सेफ नहि छथि, हॉस्पिटल सन जगहपर, तऽ एकरा बाद की उठै छै? हमसब जिनका सङ्गे ई घटना भेलनि हुनका सङ्गे छी, हुनकासँ बात करब आओर पूरा जे घटना भेलै ओकरा जनबाक कोशिश करब, की भेल रहै आओर ओहि दिन अहाँ केना देखलियै जे कैमरा लागल छै आओर केना पता चललै? हम लेबर रूममे हाथ धोइ लए गेल छलहुँ। हाथ धोइके दौरान जे छै से लेबर रूमके दीवारपर हमरा बल्बके होल्डर देखै लए भेटल। बल्बके होल्डरमे कोनो बल्ब नहि लागल छलै आओर ओहिमे मतलब ओहि कमरामे जे छै से पूरा सीलिंग लाइट सब जे छै से लागल छलै। तऽ बिना बल्बके होल्डर लगायल छलै आओर वायरिंग जे छै सेहो मतलब एक्सटर्नल वायरिंग छलै, ताहि लऽ कऽ हमरा कनि सन्देह भेल। तऽ हम ओ टी जे बगलमे छलै ओहिमे सँ स्टाफके बजा कऽ कहलियनि जे कनि ऊपर अहाँ देखियौ तऽ ई केहन होल्डर लागल छै। जखन ओ ओहिमे देखलखिन तऽ ओ हमरा कहलथि जे मैडम, एहिमे तऽ टेपसँ चिपकायल मतलब कैमरा जकाँ लागि रहल अइ। तऽ हम हुनका कहलियनि जे अहाँ ओकरा ने निकालू। ओ स्टाफसँ हम निकलवा कऽ सबसँ पहिले हम गेलियनि डॉक्टर लग, डॉक्टर जी के गिरीके पास। मतलब हुनका कई बेर हम कहलियै, स्टाफ द्वारा मैसेज भेजबेलियनि जे ओ अबतथि हमरासँ बात करै लए, लेकिन जखन ओ नहि एलथि तऽ हम हुनका कॉल केलियनि। ओ कॉलके रिकॉर्डिंग सेहो हमरा पास अइ जे सर, इमरजेंसी बात करबाके अहाँसँ, से कनि जल्दी आउ। जखन ओ एलथि, हम हुनकासँ बात केलियनि, हम हुनका बतेलियनि एहि सबके बारेमे जे ई मतलब बहुत ही गलत बात छै। ओतऽ सब स्टाफ सब जे छै, कियाकि चेंजिंग रूमके मतलब रूम ओहिसँ अटैच छै आओर ओकर दरवाजा जे छै से खराब छलै बहुत महीनासँ, जाहिके लेल हम कते बेर कम्प्लेन केलियनि हुनकर भाय सबके जे ई सब काज ओएह सब देखै छलखिन, सारा इंटरनल जते मैनेजमेन्टके रहै छलै। तऽ हुनका लग कते बेर कम्प्लेन केलियनि, पर ओसब एहिपर कोनो भी एक्शन नहि लेलखिन, ओ दरवाजाके सही नहि करबेलखिन। तऽ जते भी महिला कर्मचारी छलखिन ओ सब लेबर रूममे जाकऽ अपन कपड़ा चेंज करै छलखिन। तऽ हम हुनका ई चीज कहलियनि कि ई मतलब कते गलत बात छै जे केओ अपन कपड़ा ओतऽ चेंज एहि भरोसे करै छै जे ओतऽ कोनो तरहके कैमरा नहि लागल। आओर तहन मतलब ई चीज भऽ रहल छै, कते गलत चीज छै। हम इलेक्ट्रिशियनसँ सेहो बात केलियनि, ओकरासँ पुछलियै, कियाकि ई मतलब ओ इलेक्ट्रिशियन जे छै से बहुत पुरान ओतुका इलेक्ट्रिशियन छलै, जे अन्दरमे कोनो भी बिजलीके काज होइ छलै उएह इलेक्ट्रिशियन करै छलै। ओकरासँ बातके दौरान हमरा पता चलल जे सिर्फ ओतहि नहि, एक आओर जगह छै जे डेंटल ओ पी डी पहिले छलै, तऽ डेंटलके सामान ई एन टी वला जगहपर शिफ्ट करवा कऽ ओहिमे ई सी जी होइ छलै। ओहि जगहके ओ नाम बतेलक जे ओतहु एगो लगबेलथि हन। ठीक छै, तऽ मतलब ई सारा चीज हम हुनका व्हाट्सएपपर भेजलियनि। हम लेबर रूमवला वीडियो नहि भेज कऽ जे ई सी जी वला रूममे हमरा वीडियो मतलब हम बनेलियै, कैमरा निकालै टाइमके स्टाफसँ निकलबेलियै, तऽ ओ वीडियो आओर इलेक्ट्रिशियनसँ जे हम बात केलियै से ऑडियो हम भेजलियनि डॉक्टर गगन कुमार गिरीके जे। आओर ओहिके बावजूदो कहलियनि जे अहाँ एहिपर एक्शन लियौ, इमीडिएट एक्शन लियौ, बहुत गलत चीज छै, मतलब बहुत ही गलत बात छै। पर हुनका देखलियनि बिल्कुल नॉर्मल, किछु भी नहि, जेना किछु भेबे नहि केलै, किछु भी नहि, कोनो तरहके। अहाँ कहलियनि तहन कोनो रिएक्शन? कोनो भी तरहके नहि। ओ नॉर्मल जेना अपन दिनचर्याके डेली काज करै छथि, ओ पी डी देखै छथि, राउंड लै छथि, से सब चीज अपन कऽ रहल छलथि। दिन भरि जखन बीत गेलै, साँझमे 4 बजे ओ स्टाफ जे कैमरा निकालने छलै लेबर रूमसँ, ओकर जाइके समय भेलै। ओ ओतऽसँ निकललै, ओकरा बजा कऽ, ओकरा सङ्गे मारि पीट कऽ कऽ, जबरन ओकरासँ त्याग पत्र लिखवा कऽ ओकरा ओतऽसँ भगवा देलखिन। जखन ओ ओतऽसँ चलि गेलै तऽ ओकरा सङ्गे जब मारि पीट करैत देखलियै तऽ हमरा अन्दरसँ भय भऽ गेल। तऽ हम की केलियै, कैमरा जे छै से हम ओकरा दऽ कऽ विदा कऽ देलियै ओतऽसँ। आओर ईसब ओहिके बाद जे छै कनी देरके बाद, 5-10 मिनटके बाद आपसमे ईसब बातचीत करै छलथि। 5-10 मिनटके बाद हमरा ईसब बजेलथि ओ पी डी जे हुनकर डॉक्टर गगन कुमार गिरीके चैम्बर छलै ओहिमे। ओतऽसँ ओसब चारू भैयारी, ललन कुमार गिरी, सज्जन कुमार गिरी, मदन कुमार गिरी आओर गगन कुमार गिरी, चारू हमरा हुनकर जे कमरा जे छलनि ओहिसँ अटैच बहुत छोटा, ओहि कमराके अहाँ देखबै तऽ ओहिमे अहाँके एगो बेड लागल छै आओर एतेक कम स्पेस छै जे चारि गो मतलब मर्द सङ्गे एगो महिला केना हेतै, से चीज अहाँ अन्दाजा लगा सकै छियै अगर अहाँ ओहि कमराके देखबै। ओहिके बाद ओहिमे लऽ गेलाके बाद अन्दरसँ बन्द कऽ देलखिन। बन्द केलाके बाद हमरा मतलब कि पहिले तऽ ई कहलथि जे हँ, मतलब अहाँ स्टाफ सबके किया देखा रहल छी वीडियो, ई ओ बहुत तरहके बात। ताहिके बाद फेर जे अहाँ मतलब कैमरा हमरा वापस दिअ। बार बार ओ कैमरा मतलब दैके लेल आओर मतलब कि ओ वीडियो जे हमरा पास छै ओकरा डिस्ट्रॉय करैके लेल बहुत तरह। ताहिके बाद ओहिसँ नहि भेलनि तऽ मतलब ओ जे सज्जन गिरी छथि से आवेशमे आबि कऽ जे छै से रॉड लऽ कऽ हमरा पर मारैके लेल हमला केलथि। हम तऽ अपन सिर बचा लेलियै, हमरा चोट नहि लागल। ताहिके बाद ललन कुमार, गगन कुमार गिरी जे छथि से कहलखिन एहिसँ नहि हैत। ओ की केलखिन, हुनकर सबके फोन राखल छलनि, ओहिमे सँ एगो फोन निकालि कऽ हमरा एगो वीडियो देखेलथि। वीडियो देखेलथि आओर ओहिमे एगो महिला कर्मचारी अपन कपड़ा बदलि रहल छलथि हुनकर आओर एगो कैमरा लागल छलै ओतुका। हँ, आओर एगो मतलब कोनो महिला मरीज छलथि, हुनकर कोनो गायनिक प्रोसीजर भऽ रहल छलनि, हुनकर वीडियो, दूगो देखेलथि आ ओहिके बाद फोन बन्द कऽ कऽ राखि देलखिन। कहलखिन एहि तरीकासँ अहूँके वीडियो अइ, ई सारा वीडियो, एकर सबके वीडियोके सङ्गे अहूँके वीडियो वायरल तऽ हेबे करत आ दोसर हम छोड़ब नहि कतहुके। अहाँ ई वीडियो वायरल भेलाके बाद अहाँ सोचि सकै छी, अहाँ कतहुके नहि रहब, समाजमे अहाँके की हैत, अहाँके कतहु विवाह नहि हैत। बहुत तरहके बात कहलाके बाद ताहिके बाद कहै छथि कि एतबी नहि, हम छोड़ब तऽ नहि अहाँके, अहाँके पूरा परिवारके, ओ लड़काके हम जानसँ मारि देब। आओर मतलब हुनका लगलनि जे कैमरा जे छै से हम अपन कपड़ामे कतहु छुपा कऽ रखने छियै। ओ मतलब ओसभ ततेक गन्दा तरीकासँ हमर बॉडीके टच करैत मतलब पूरा ताकै छलखिन कैमराके जे हम कतऽ रखने छी, हम बता नहि सकै छी अहाँके। जेना तेना कऽ कऽ हम ओतऽसँ भगलहुँ। एहि दौरान जे छै ई लड़का जकरा मारि पीट कऽ भगेने छलखिन, ओ कॉल केलकै वार्ड बॉयके कि मैडम कतऽ छथिन, कियाकि ओकरो ई चीज भेलै जे हमरा एना केलक व्यवहार तऽ मैडमके सङ्गे की करत। तऽ जखन कॉल केलकै वार्ड बॉयके तऽ वार्ड बॉय कहलकै जे सबके बाहर निकालि कऽ आओर ई सब अन्दरसँ कमरा बन्द कऽ लेलकै। तऽ ओ बिना अपन जानके परवाह किए बगैर ओ वापस आबै छलै जे मतलब हमरा सङ्गे कोनो तरहके एहन घटना नहि भऽ जाय, ई सोचि कऽ। हम ताबत इम्हरसँ निकललियै, ओ हमरा मन्दिरके पास जे छै से ओ हमरा भेटल आओर हम ओकरा सङ्गे बैसि कऽ जे छै से सीधा निकलि गेलियै, कियाकि ओतऽ नहि हमर कोनो परिवारके लोक छलै, नहि आसपास केओ एहन जकरासँ हमरा लेल सबसँ ओतऽ एकेटा समझमे आबै छलै जे केनाहु कऽ कऽ हम एतऽसँ निकलि जाउ। ई सब भेलाके बाद एक दू दिनके हमरा समय लागल, कियाकि हमरा सङ्गे एहि तरीकाके व्यवहार भेल छलै जे ओहिसँ उबरैमे जे छै से हमरा समय लागल। फेर हम 30 तारीखके 30 जुलाइके थाना, नगर थानामे जाकऽ पहिले हम डी एम सरके ऑफिसमे गेलियनि। ओतऽ हुनकासँ सारा बात कहलियनि। ताहिके बाद ओ कहलखिन नगर थाना, महिला थानामे एफ I R दर्ज कराबै लए। तऽ हम नगर थानामे जाकऽ ओ एफ I R दर्ज करबेलियै। आइ छठा दिन छै करीब, ओसभ ओतऽसँ फरार छथि, सारा डी वी आर लऽ कऽ, सी सी टी वी के सबकिछु लऽ कऽ। आओर मतलब ओ सामने तऽ नहिए आबि रहल छथि, नहि पुलिस प्रशासन एखन तक हुनका सबके पकड़ि पेलखिन हँ, किछु भी नहि। कोनो तरहके आगाँ कार्यवाही हमरा देखाए नहि रहल छै जे पुलिस प्रशासनके तरफसँ भऽ रहल छै। हम एहि चीजसँ सच कहू बहुत दुखी छी जे हम मतलब एतऽ एहन स्थिति भऽ गेलै जे हमरा घरसँ निकलनाइ हर तरहके, अहाँ बुझि सकै छी, हम 4 बहिन छियै, सबसँ पैघ हम छी, बहुत तरहके जिम्मेदारी हमरा पास, घरके रोजी रोटी हमर कमाइसँ चलै छलै। ओ हमरा लेल एखन कते पैघ मतलब मुसीबतके बात अइ। आओर ओसभ भागल छथि, केओ एखन तक हुनका सबके नहि पकड़ि पेलखिन, नहि कोनो तरहके कार्रवाइ भेलै। ई की भऽ रहल छै? प्रशासन की कहि रहल छै? मतलब अगर ओ सब नहि सक्षम छथिन या नहि काज कऽ रहल छथिन, भागल छथिन, तऽ हुनका सबके पकड़ऽमे किया नहि भऽ रहल छै? ओहि समयमे हमरा कहलथि जे भले ही कनि समय लगतै, भले ही आइ नहि काल्हि सही, काल्हि नहि परसुए सही, लेकिन ओसभ पकड़ा जेतथि। लेकिन एखन तक किछु भी नहि भेलै हँ, नहि ओसभ पकड़ेलखिन हँ, नहि कोनो तरहके सामने। आओर एतबी नहि, हमरा बारेमे अफवाह फैला रहल छथिन जे ओ मतलब लड़की गलत छलै, ताहि दुआरे ओ मतलब खुद ई चीज केलकै। सोचैवला बात छै, अगर हम ई चीज करितियै तऽ हम किया उजागर करितियै, या हम एते जे छै से परेशान किया होइतहुँ? अगर हमरे ई चीज रहितै, हम चुपचाप ओतऽसँ निकलि। सिर्फ बात हमर नहि ने छै, ओ हरेक लड़की जे ओतऽ काज करै छै, आओर आबैवला समयमे जे लड़की सब ओतऽ करैवला छलखिन या कतहु आओरो, ककरो एते हिम्मत नहि बढ़ै जे केओ एहन तरहके कदम उठाबै आओर कोनो लड़कीके एहन तरहसँ ब्लैकमेल करै। ताहि दुआरे जे छै से हम आइ आगाँ भऽ कऽ ई चीज कहलियनि। लेकिन हमरा कोनो तरहके नहि देखाइ दऽ रहल जे एहिपर नहि डॉक्टरके ऊपर कार्रवाइ भऽ रहल छै। अस्पतालो कहल गेलै ओहि दिन एस पी सरके द्वारा जे सीज कऽ देल गेलै, अस्पतालो खुजल छै। ओहि ओतऽसँ डाटा जे भी भेट सकै छै, जाहिसँ ओकरा सबके जे छै से मतलब सारा एविडेंस भेज सकै छै, से सब डिस्ट्रॉय करैके पूरा कोशिश कयल जा रहल छै। अस्पताल खुजल छै, किछु भी नहि भऽ रहल छै। आओर जे फीमेल स्टाफ सब छलखिन हेँ जे काज करैत हेथिन अहाँ सङ्गे, तऽ ओ सब अहाँके सपोर्टमे छथि या सब सङ्ग छथिन या नहि? जाहि दिन पहिल दिन ई घटना भेल छलै आओर ओ सब अपन आँखिसँ देखने छलखिन, अगिला दिन केओ भी ड्यूटी ज्वाइन नहि केलखिन। घर गेलाके बाद हमरा कहलखिन जे की करैके छै। हम कहलियै सबसँ पहिले अहाँ सब अपन गार्जियनके जाकऽ बतबियौ, गार्जियनके कहियौ, गार्जियन अहाँके की कहै छै। हम जते फीमेल स्टाफसँ बात केलियै, जे सब बात केलियै, सारा रिकॉर्डिंग हमरा पास अछि। ओ सब घर गेलखिन, बात केलखिन, हुनकर गार्जियन सब तमसा, मतलब बहुत ज्यादा, कोनो भी गार्जियनके तामस चढ़तै जे हम एगो विश्वासके साथ मधुबनी जिलामे अपन बेटीके भेज रहल छी, ओतऽ एहि तरीकाके अमानवीय घटना हेतै। तऽ ओसब अगिला दिन गेलखिन मतलब तमसा कऽ बात करै लए 1-2 बजेके करीबमे या 1:30 बजेके करीबमे। तऽ ओसब मतलब हमरा गलत ठहरा कऽ एहि चीजके अथी कऽ लेलखिन गार्जियनके सामनेमे जे हँ, कैमरा हम लगेने छलियै, लेकिन कोनो वीडियो नहि यऽ अहाँ सबके, से अहाँ सब हमरा पर विश्वास राखू, बच्चा सबके जे छै से वापस ज्वाइन करत। आओर सब जे छै से वापस ओतऽ। आओर नहि पता, हमरा तऽ एतबी बातके जानकारी भेटल, लेकिन आब हुनका सबके सेहो कोनो तरहसँ धमकायल गेलनि या ब्लैकमेल कयल गेलनि, या हुनका सबके ई डर भेल हेतनि जे अगर हमसब नहि बात मनबै तऽ हमर सबके वीडियो वायरल, जे किछु, हमरा नहि पता। बहुत किछु भऽ सकै छै। तऽ जे गगनगिरीके अहाँ बात कऽ रहल छी, हुनकर पहिलेहो एकटा हॉस्पिटल छलनि जे किछु कारणसँ बन्द भऽ गेल छलै। हँ, एहने किछु हमरा सबके सोर्ससँ पता चलि रहल अइ। तऽ ई की अहाँ सबके पता अइ या फेर एहन कोनो बात पता चललैए? हमरो जेना पता लागल, हम एहिके मामलेमे मतलब अथी ओ ई यऽ जे कैमरावला ओतहु कोनो इन्सिडेन्ट भेल छलै, तऽ एना सोर्से सबसँ पता लागल, पता चलि रहल अइ जे मतलब ओतऽ सेहो कैमरावला कोनो इन्सिडेन्ट एहन तरीकाके भेल छलनि, जाहिके वजहसँ जे छै से ओ अस्पतालो बन्द भेलनि आओर मतलब पूरा तरीकासँ ओ बिजनेस जे छै हिनकर सबके बन्द भऽ गेलनि। एतबी नहि, हमरा मतलब सोर्स सबसँ इहो पता चलि रहल अइ जे हुनकर 3 भैयारीके जे कनिआ छथिन से कोनो ने कोनो तरहसँ जे छै से मतलब केओ जरि कऽ मरल छथिन, केओ जहर खा कऽ मरल छथिन। आब एहिमे कते सच्चाइ छै से तऽ अहाँ सब पता करेबै या पुलिस डिपार्टमेंट जे छै इन्वेस्टिगेट करथिन। तऽ की चाहै छियै प्रशासनसँ? आओर प्रशासन तऽ मतलब पहल केने छथिन, लेकिन आगू कार्रवाई किया नहि भऽ रहल छै, ई विशेष सोचऽवला बात छै। लेकिन आगू की चाहै छियै? आओर अहाँ जखन स्टार्टिंगमे हुनकासँ बात करऽ गेल रहियनि गगनगिरी सबसँ, तऽ की अहाँके डिमांड रहै ओतऽ? हमर शुरूसँ लऽ कऽ एखन तक एतबी अइ जे ई जेहो केलथि बहुत गलत छै, बहुत घटिया काज छै आओर ई कतहुसँ भी सही नहि छै। कोनो भी मतलब ओहि जगहपर हुनकर बहिन, बेटी या केओ भी कते एहन मरीज रहै छलखिन जिनकर सबके कपड़ा जे छै से ओतऽ चेंज करायल जाइ छलै, गाइनीवला, डिलीवरीवला पेशेन्ट सबके ओतऽ सारा प्रोसीजर होइ छलै। आओर एखन हमर एतबी अइ जे एहन तरहके डॉक्टरके, ओकर एहन भाइ सबके आओर एहन अस्पतालके, एहन मतलब एहि सबपर एतेक कड़ी कार्रवाइ होइ जे आगाँ दिन ईसब कहिओ सपनोमे नहि सोचै एहन तरहके कोनो अमानवीय घटना या किछु भी एहन करैके, या कोनो एहन आदमी जे एहि तरीकाके एखनहु कऽ रहल हेता कतहु भी या आगाँ दिन करैके सोचिओ रहल हेता, तऽ हुनको सबके एहि चीजके बहुत पैघ एग्जाम्पल भेटै। आइ अगर ओसब छुटि जाइ छथि, आइ हुनका सबपर कार्रवाइ नहि होइ छै कोनो तरीकासँ, पाइवला आदमी छथि, किछु भऽ सकै छनि, कोनो तरीकासँ अगर ओ बचि जाइ छथि ने तऽ ई की हेतै आइन्दा, मतलब आइ दिन अहाँ सबके कतहु ने कतहु फेर एहन तरहके घटना जे छै से सुनै लए भेटत। तहन फेर शायद कोनो लड़कीके अन्दर एते हिम्मत नहि हेतै जे हमरा जकाँ आगाँ आबिकऽ एहि चीजके लऽ कऽ आवाज उठा सकै। बिल्कुल, बहुत सही बात छै जे आवाज उठेनाइ अपना आपमे पैघ बात छै, कियाकि बहुत रास दबावके बाद अहाँ ई आवाज उठा रहल छी, तऽ प्रशासनोके चाहियनि जे पूर्ण रूपसँ एकर जाँच होइ आओर जे सत्यता छै ओकरा बाहर आनल जाय। आखिर ओहिमे अच्छा ई कैमरा लगबऽके पाछाँ हाथ किनकर रहनि? तीनू भाय, चारि भाय छथि ओसभ, तऽ ओहिमेसँ के? चारू भाय मिलकऽ हमरा ओ वीडियो देखेने छलथि, तकर पूरा मतलब बनै छै जे ई चारू भायके काज छलनि, चारू भाय ओहिमे शामिल छलथि। किएकि अगर चारू भाय एहिमे शामिल नहि होइतथि तऽ सबके निकालि कऽ ओ चारू हमरा कमरामे बन्द कऽ कऽ ओ वीडियो किए देखेतथि? एकटा आओर सवाल हम करऽ चाहब। अहाँ 2022सँ कहलहुँ ओतऽ जॉब करैत रहियै, तऽ एहिसँ पहिले कोनो एहन सस्पेक्टेड एक्टिविटी जे अहाँके लागल हुए जे नहि ई गलत छै, या फिर फीलिंग होइ छै ने, कियाकि लड़कीके सबसँ पहिले फीलिंग होइ छै अगर केओ गलत नेचरके रहै, या फिर कोनो एहन एक्टिविटी अहाँ देखने होइ? मतलब जाहि टाइममे ई कैमरावला बात भेलै तऽ एक दू टा मतलब फीमेल स्टाफ जे छलथि जिनका सङ्गे मतलब हुनकर मतलब ओ लड़की सब बहुत कम एजके 20-22 सालके उम्रके लड़की छथि 2 टा, जिनका बारेमे हमरा पता लागल जे मतलब हुनका सङ्गे हिनकर कोनो तरहके एहन सम्बन्ध छलनि। बहुत मतलब ओहि दिन कैमरावला बात अयलाके बाद बहुत तरहके बात भेलै जे सामने आबि रहल छलै जे हँ मतलब हुनका सङ्गे एना भेलनि, ओ मजबूर भऽ कऽ हुनका लग गेलथि या ई सब बात। ताबे तक दबल रहै छै आओर फेर इन्सिडेंट भेलाके बाद चीज सामने आबै छै। तऽ प्रशासनके एखन तकमे कोनो कार्रवाई नहि भेलैए, मतलब हुनकर सबके एकोटा भाय पकड़ेलखिन हँ नहि आओर सब गोटे भागल छै? केओ भी नहि एखन तक पकड़ेलखिन हँ, केओ भी नहि। एकटा आओर अन्तिम सवाल हम अहाँसँ पूछऽ चाहब कि अगर प्रशासन एहिमे अपन भूमिका नीकसँ नहि निभाबै छथि या हुनकर कार्रवाईमे देरी होइ छनि तऽ अहाँके अगिला स्टेप की हेतै? अगर हुनका तरफसँ देरी होइ छनि, हमरा न्याय नहि भेटैए, या ओ एगो लड़कीके एतेक किछु भेलाके बाद सामने अयलाके बावजूदो अगर एहिपर एक्शन नहि लै छथि तऽ एतबी हैत जे हम अनशनपर बैसब। अगर अनशनपर हमरा बैसलाके बावजूदो एहिमे कोनो तरहके हमरा न्याय या कोनो तरहके हुनकापर, अस्पतालपर, डॉक्टरपर कोनो तरहके कार्रवाइ नहि भेलै तऽ हम आत्मदाह कऽ लेब। किएकि हमरा ई चीज अहाँ बुझि सकै छियै, कोनो लड़की खुद सामने आबि कऽ ओकरा सङ्गे जे घटना भेलै, शायद ककरो लेल ई कहि पेनाइ मतलब हम नहि कहि सकै छलहुँ, लेकिन हम ई चीज कहलियै जे हुनका सबके नजरिमे ई चीज हेतनि जे हँ ई लड़की सङ्गे एना भेलै तऽ हम एहिपर बहुत जल्दी अथी करू, लेकिन किछु नहि भऽ रहल छै। अगर नहि भेलै तऽ हमरा पास मरैके अलावा आओर कोनो रास्ता नहि बचत। देखियौ, बहुत पैघ बात छै, कियाकि एकटा लड़की भऽ कऽ अगर सामने आबि कऽ एहि तरहसँ अपन बातके रखलथि आओर एतेक स्ट्रांगली राखि रहल छथि तऽ ई प्रशासनक जिम्मेदारी बनै छनि जे नीकसँ जाँच होइ एहि चीजके आओर जे एहिमे कसूरवार छथि हुनका सख्तसँ सख्त सजा होइन, कियाकि अगर एहि तरहक चीजके बहुत आसानीसँ छोड़ि देल जेतै तऽ आगू हिम्मत आओर बढ़तै आओर जखने अपराधके हिम्मत भेटैत छै तऽ ओ 1सँ 2, 2सँ 4 आओर ओहिके बाद लाखोके संख्यामे पहुँचै छै। तैँ हमरो सबके ई गुजारिश रहत, अपना तरफसँ ई गुजारिश अछि कि प्रशासन सख्तसँ सख्त कार्रवाई करथि आओर जे जिम्मेदार छै तकरा सजा होइ आओर एहि चीजके नीकसँ जाँच हेबाक चाही। कहबे केलथि हँ जे एकरा बाद अगर प्रशासन द्वारा काज नहि होइत छै तऽ हम अनशन पर बैसब। हालाँकि ओहिके बाद जे ई कहि रहल छथि से ताहि लए हम बिल्कुल भी हिनका ई सपोर्ट नहि करबनि जे हम आत्मदाह कऽ लेब या ईसब चीज नहि हेबाक चाही, लेकिन अहाँ स्ट्रांगली ठाढ़ रहू आओर कोशिश रहबाक चाही प्रशासनके कि हिनकर जे पॉइंट्स छनि एहिपर जाँच होइ। जहन सबूत छै तऽ फेर जाँच होइमे दिक्कत किया छै? चाहे अपराधी केओ हो, एहिसँ नहि फर्क पड़ै छै। ओ पाइ बड़ पाइवला हेतै तैयोसँ फर्क नहि पड़ै छै। जिम्मेदारीसँ जाँच हेबाक चाही आओर जे दोषी छथि हुनका सजा हेबाक चाही। नमस्कार।